जय मिथिला, टिंकू झा। देखियौ, मेहनत केनाइ कोनो बुरा काम नहि छै आओर शारीरिक मेहनत मिथिलामे ई युवा वर्ग जे बाहर सेहो गेल छथि, बाहरके परिभाषा जनै छथि कि बाहरमे कते तौहीन करै छै छोट वर्गके काम काजमे। अहाँके विशेष हिनका सबसँ बात करबै छी। बौआ, की नाम अछि यौ? शत्रुघ्न कुमार। आँ? शत्रुघ्न कुमार महतो। शत्रुघ्न महतो। शत्रुघ्न कुमार महतो। हँ, की की लगै छै, बताउ। बाहर गेल छली हम तऽ ओहि जंग गारि बात सुनै पड़ै अछि, सहीसँ रोजगार नहि दै छै। एहि जंग छी, मिथिलामे रोजगार मिलल अछि, काम कऽ रहल छी, नहि अथी चोरी नहि अथी करै छी, मेहनत कऽ रहल छी, दू पाइ कमा रहल छी। एतबे हम कहै चाहै छी जे रोजगार मिलल मतलब रहै। कोनो काम मेहनत केनाइ गड़बड़ नहि छै। गलत नहि छै। मेहनत कोनो काज होइ, कोनो काज होइ, चोरी बेईमानी ओ सब केनाइ गलत छै। ओ सब गलत छै। हँ। सुनियौ शत्रुघ्न जी के। बौआ, की नाम? गणेश कुमार। की ठीका छै? हँ, ठीका छै। 450 के छै टेलर। 450 के टेलर। ज्यादा लूटै छी बौआ? केना लूटे छियै? सात सात गो आदमी छै तऽ केना हेतै? ओहू मे पेट नहि भरै छै। इहो मे अच्छा, पेट अच्छा। भरि। सात सात आदमी छै। अब मेहनत वाला बात मेहनत छै। देखियौ कते कर रहल छै, देखियौ सब आदमी टोकरी माथा पर उठा रहल छै। पूरे बहुत मेहनत पड़ि रहल छै ई मट्टी मे। तो हिसाब से पाइ तऽ कमे छै। कमे। कमे छै। देखियौ, हम सब छी कनि बैठल ई तऽ सब आबि जाइ छी। मेहनत केनाइ कोनो गड़बड़ नहि छै, इएह सब कहै छथि। आओर युवा वर्ग छथि, कम पढ़ल लिखल आदमी सब छथि, अपन मेहनत। की नाम बौआ? सोनू कुमार महतो। की एक दोसर के देखियौ दूरी पर दूरी पकड़बै कते छै। दूरी छै देखियौ। आगा आगा देखियौ। कनि आओर आगे लऽ। मिट्टी के जे काम करै छै, देखियौ, एक दोसर के सहारा। आओर ई देखियौ, ई छिट्टा छै। छिट्टा छै, एहिमे इहो मट्टी छै। बनायल गेल छै। बनायल यौ गेल छै। लक्ष्मण बाबा। हँ हँ। ठीक ने? हँ हँ। अहीँके काज छै। देखियौ, हँ, अहीँके एक काज छै। दोसर के देखियौ सहारा करै छथि। मेहनत केनाइ युवा वर्ग चोरी बेईमानी शैतानी नहि करबाक चाही। देखियौ, कते बढ़िआँ। कहै छै, तुम बेसहारा हो तो किसी का सहारा बनो। तऽ देखियौ, एक दोसरके सहारा, एक दोसरके उठा कऽ सहारा, पैसाके पैसाके एते गरीबी छै से मतलब की कहै छै बौआ? की कहलक? सब कहलियै ये, एते गरीब छै, गरीबी के जीवन छै, ताहि दुआरे ई सब काम करै छियै। तऽ मेहनत केनाइ मेहनत मे करै छी, अपना अपना खाइ छियै, मतलब आदमियों के खटाबै छी। ताहि चलते। तू ठिकेदार? हँ, ठेकेदार छियै या। देखियौ, युवा वर्ग ठिकेदार छै। तऽ सब मिल कऽ टीम छै, मेहनत करै छथि सब, सब किछु देखत। लेकिन मिथिलाके जे ग्राउंड पर जे काम छै, देखियौ, ट्रैक्टर द्वारा मिट्टी अबै छै आओर सड़क पर सँ अन्दर ई सब लऽ जाइ छै। ए ए, जय मिथिला जोर जय से। मिथिला। जय मिथिला। अहाँ कहियौ ने। हँ, कहियौ, देखा रहल छै यही सब। देखियौ, एकरा सबके हँसी लगै छै, एहि कारण कि वीडियो कहियो एकर सबके बनल नहि छै, तेँ ई सब हँसैया। बना नहि रहल छियै, ताहि पर कनि मनि। ए, कही जय मिथिला सब। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।